बन बहू के पुजारी बनूंगा, इनके चरणों में हरदम रहूंगा, तुमको बथानी में जिंदगी भर रखूंगा, तुमको बथानी में जिंदगी भर रखूंगा। आइए। आय। तो सब दिन बथानिए में रहबै? अरे, एहि दुआरे अहाँके बथानी में रखने छी कि गाँव में राखब तऽ लोक पर लोक हमरा ताना मारत, आ ताना पर ताना मारैत मारैत हमर बेटा से मारे लगत ताना। ताहि दुआरे हम बेटा के छोड़ि कऽ आ अहाँके हम एकांत में लऽ के एलहुँ हन, आ कहू, ताकि हमर बेटा नहीं देखे, गौआ सब नहीं आबे एतऽ, ताहि के चलते। आ कहू, अहाँके बेटा आ गौआ सब जे देख लेलकै ओतऽ, तब की होतै? तब की हेतै? अरे, की हेतै? जतऽ रहतै श्याम बौराजी तऽ के करेगा पाजी? आँय? अरे, के की कऽ लेत हमरा? दुनिया के की कह अहाँके बेटा कतौ बेटा हमर मरे जरे रहै दियौ ओते। से तऽ अहाँके बेटा हमरा नहि कुछो कहे, से ध्यान रखब। अरे, अहाँके की कहब, हमरा शौक यऽ परोड़ के तरकारी खाउ, तऽ की ओ मना कऽ देतै? अहें कहू तऽ, मना कऽ देतै? नहि। ताहि के चलते हम अपना पसन्दसँ अहाँ से बियाह केलहुँ। बुझलहुँ? किया तऽ सबेर सकाल हमर बुढ़िया मरि गेल, आ जाहि दिन से मरल ताहि दिन से हम काटि काटि रहल छलहुँ। चाहै छलहुँ कहिया हम बढ़िआँसँ सुख करी, सुख करी। ताहि दुआरे अहाँसँ हम बियाह कऽ कऽ एतऽ छी। आब अहाँ चिंता नहि करू, आब तो सुख करबै ने? हँ, तऽ तें ने सुखे करे दुआरे ने एतेटा मरैया बनेलियै। सुतू, सुतू, अहाँके घबराइके कोनो जरूरी नहि, बुझलहुँ? हँ। बाबू, बुझियौ, हमरा जुआन जहान बेटा के छोड़ के हमर बाबू आय आ बियाह कऽ के सुनै छै पोखरी भीड़ पर रहे के खोपड़ी में आय। बुझियौ तऽ एनो कहीं बात भेलै? हँ। खराब भेलै यौ। आय। तऽ खराब बात भेलै। ओ बिया पढ़ल छी आ कहलियै सब सकल हमरा बियाह करतै, आ से बियाह नहि केलक, आ अपन बियाह कऽ के घर में घुसियाल है का। अरे बाप रे। इएह घर में, इएह घर में है का। इएह घर में ये? हाँ। चलू, देखै इएह घर छी। में। ए, आउ तऽ निकालू तऽ, चलिए। निकालू। चलू कहियो ए, बाहर। बाबू, तू निकलबा की निकलबा की आइया घर में? हाँ। हमर बेटा आयल हा की? पता नहि ई सरवा के की भऽ गेलै, नहि भऽ गेलै से। चलू तऽ भाई, कथी है रे? कथी है? हैं? कथी ला हल्ला केने चल? बेला पूरा जानी गाँव के ला छाड़ा जानी सब के। उठा के आयल ले हल्ला तो के बला शरम होया आय? अरे बाप, इएह सब होइ छै बुढ़ारी में। बुझियौ। आँय? की भेलै यौ झुनालाल बाबू? की भेलै? विवाह करे वाला हाथ छियै? हैं? बेटा पढ़ले या, अहाँ विवाह करै छी? बुझियौ। अरे, बियाह में बेटा या केने तकरा पर ध्याने नहि। अरे, बेटा के नहि भेलै तऽ हम अपनो नहि करू? आँय, अपनो नहि दोसरा के करू? बहु देख के हमरा सिहंता लगैया, आ हम कहै छी कहिया हमर बियाह होत, कहिया बियाह होत, आ से हमर बियाह नहि कऽ कऽ एहि बुढ़ारी में कादू से मौगी के उठा के लऽ एलै हन, आ एहि खोपड़ी में रहैया, खोपड़ी रे में। एकरा मौगी तू कभी जे गाँव के लोग देख नहीं लिया। जे तोरा माय लगतो तकरा हे, मौगी जाके कभी। बाजि नहि सकै छी। कथी हे कमे? झुनालाल बाबू, हम अपना पसंद से केने छी बियाह, ओहो सोनपुर से आनने छियै। सोनपुर से लाबा चाहे सोनपुर से। पटना से लाबा गंध चाहे लागत अहाँके। हाजीपुर से लाबा। भाई, मारि लागत अहाँके। के बुझै छै गाँव घर में ई सब होइ छै? सरपंच हैं? बाबू सही सरपंच फैसला बाबू, अहाँ करता ठीक से रहू, ठीक से रहू। अरे, हम केने छियै तऽ अहाँके कतला देह जरैया? ई फैसला करस ना, हमरा घर पे हाथ के उठाबै छथिन। हैं? क्या उठे उठेबै? तऽ नहि। ई गाँव के प्रतिनिधि छथुन, केहन केहन पंचायत के डील कऽ दैया। के उठबै छै? हो के पीटो। तऽ मुँह सम्हार के बाजू। ए ए ए ए मुँह सम्हारि के है, राखै छी। बेसी बाजू नहि, हमरा ओते बाप पर बर्बाद हाथ कऽ नहि देब उठा अहाँके, सकै छी। से बुझि लिअ। कथी कहलै? बर्बाद कऽ दे दुनू के। हमरा बर्बाद कर दे? हाँ। केना कऽ? गाँव में गंदगी फैल रहलै हन। आँय, अहाँ के सीखल जे धिया पुता न सीखतै? आँय, अहाँ के यारो मंडप नहि देखल छै जे हमरा बाबू लग अहाँ लट्ठो भऽ ई गेलियै? कहियौ ना कि हमरा छाती फटे हमर बाप जरे बियाह कर लेलकै दुआरे। नहि, सुहरदे मुँह से बाबू, ई मौगी के हमरा हवाले कऽ दऽ, हम एकरा से ठप सगाई कऽ लेबै। पता भऽ गेलै हन। हाँ, यह जायज फैसला है की सरपंच बाबू? सही बात। रे। कर दीही, कऽ देबही? नहि, हम नहि करब। किए? हमरा अपने मन करे है केरा के केरा वाला तरुआ खाओ, केरा के। ओ ई तू नहि खा खा केरा के तरुआ, हम खाई आलू के तरुआ। नहीं, आलू के तरुआ हो। से बात नहीं होता हमरा यह मौगी से खर्चा गाय को दा नहीं है तो जो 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 हमरा ये दुआरी नहीं तो, पूरा वाह, उताहुल कोनो भेल है उताहुल भेल तो हम की करियो हमरा उम्र के छह सब कते आदमी के बियाह भऽ गेलै आ ढब ढब कए गो धिया पुतो भऽ गेलै ऐं? आ हम जे है कुमारे बौआयल फिरै छी छिछियाल फिरै छी दोसरा बहू के देख कऽ हमरा सियंता लगैया जे हमरो बहू रही तऽ हाथ हाथ जोड़ी कऽ के घुरि केना करी ताहि रे तऽ हमरा बहू के तू हाथ हलबी बात करी करी मजाल बात देखे देलियै हन बात देखे दैया हमरा बात सरपंच बाबू अपने में करैत रहबै यौ अलुआ लाल सब करै छै दुनू में अपने ला के चल है तऽ अहाँके की जाइ है आ की जाय अलुआ अलुआ केने छियै तऽ कब नहीं बाजे के ठीक है ना, अपने में अपने खून होता है हाँ तो है अब नहीं अरे हम के है बस तै नहि ये या ल ल ल नहीं एकदम भोटर बहुत जे छोड़ के भोटर। भाग गेला अहाँ से सुंदर भाग गेला अहाँ से सुंदर हमरा बहुत देख रहे तो देह जरे है देह हमरा क्या देह जर के मारे वाला ये बाकी बाकी दाई दे बाकी बाकी हमरा कथी हमरा चाहिए की हमरा जे यहाँ के हमरा बुढ़वा बाबू के पीछे पड़ल छी ऐं? तो की करू? ओकर जिंदगी के आब क्या गो दिन बचल है ऐं? 4-5 साल के बाद टिंगा भीतर फुलबरिया चलि जेतै ओहिके बाद अहाँ पड़ते पड़ात रहि जायब अरे हमरा से करू जे हमर पूरा जिंदगी बचल है हाँ अहाँके 2 सेर के जे भुल्ली भैंसी के दूध पियाब आ ओहिके बाद जे है लिट्टी कहबै समोसा कहबै बर्गर कहबै चाउमीन कहबै ओ कथी कहै पिज्जा ओहो सब खियाब हाँ पूरी पानियो पूरी सब खिएबै सबटा चीज खियाब जा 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 ये ये ओम्हर अहाँ की करै छी पानी पूरी खेले जाइ छी अरे हम अहाँ के छी ना अहाँ घर वाला हम छी आ पानी पूरी हमरा बेटा के साथे नहीं जा नहीं खाय नहीं ला अहाँ जरा अपने रहब हम हम जा एकला जा जरा रहब लिया तोरा संगे लिया नाच आलुआ। नहीं करै है बुझा बुढ़वा लिया, संगे लिया। जुआन की घूमता ए बेसी बाजू नहीं ले लिया ले लिया चल चल ये ये कहाँ जाय रहल छी हाँ, पानी पूरी खाय ला बुझा हमरा खट्टा मीठा खाय के बड़ मन करे ये ऑमलेट अहाँ के खिया देब हम नहीं खेब ऑमलेट रिश्ता खत्म है आय से तू एकरा पुताऊ कहिहक बुझला कि नहीं हाँ। हाँ आ ई तोरा ससुर कहता की हाँ ससुर जी गोर लागे गोर लागे। बुझा बुझा बुझा, जा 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 आब कानै छै गे बाऊ गे बाऊ गे तोरा सनापुरा से आनने छेलियौ आ जे हमारा छोरी का दोसरा संगे चलिए गेल न गे मुँह के ताके छी जाउ ने अहाँ बात करै छी बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब बुझियौ तऽ अरे हम अपना सुख के सोनपुर से बियाह कऽ के आनने चलौ आ देखियौ हमरा सुख नहि प्राप्त भेल सुख नहि भेल आ हमर बेटा सुख करै लए चलि गेल लऽ के अब अहें सब कहियौ तऽ सही में कहै छै कहावत में जे सहोदरी बहु होइ है उएह बहु कहेले आ भाड़ा पर का लेबै तऽ या नहि ते हेत जेना हमरा साथे भेल।